मिथिला मैथिली एंटरटेनमेंट प्रेजेंट्स। घूमे जतियै, कहलियै कि राजगीर लोक जाइ छै अथी करऽ लेल, पिकनिक मनबऽ लेल। राजगीर? हाँ। राजनगर चलू ने, एहन एहन सुंदर छै ने ओहिठमा राजनगर देखे वाला मे? चीज। हाँ, ई राजनगर मे, हाँ। ए, राजनगर में हमर मौसियो रहै छथिन। अहाँके मौसी? हाँ, काल्हि जे जेबै तऽ पकवान तकवान बनेने हेथिन। चलू ने एक दिन ओहिठमा रहि जायब की। हाँ, चलू। आ आइ जे हेतै अपना सबके घर में जे बनतै से सब आनि लेब, बुझलियै? आ देखियौ ने गे, चार सुखबै छै, बगिया बनेतै, बुझलियै? एनाहिते ललचैत रहतै। मिठाई जे बनायब, कनि नमहर नमहर बनायब। हाँ, नमहर बनेबै। बौओ आर के भेज देबै बाहर। हाँ, बौआ आर के भेज देबै। आ हे, आ एकरा देखा देखा के खायब, बुझलियै? ई ना अपना सबके देखा के चार सुखबै छै, हम बगिया बनबै छी। बगिया कोनो नीक चीज है? ओमे नया साल में बगिया? साल में बगिया, देखियौ ने तनी बगिया बने। अपना पुआ पकवान बनायब आ रसमलाइयो कनि बनाइए ले। बनाइए लेबै की, हमरा अबै छै रसमलाई बनबै। आबैए? हाँ। एते दिना कहबे नहि केलहुँ, हमरा बनायल होइए। आइए एक दिन बनेने छलियै तऽ अहाँ नहि रहियै तऽ हम खा गेलियै, खा गेलियै। आब जे छै ने नया साल मे ओ सब बना के हमरा खिया दिअ की। ए, आ दरभंगा के राजनगर में लोग जाइ छै नया साल में। हाँ हाँ, वएह राजनगर से घूमब, चलि जायब दरभंगा। आइए राज राज दरभंगा के राज। वएह दरभंगा राज। बहुत बढ़िया छै, ओहिठमा जगह छै। नीक घूमे वाला जगह छै। हमर से घूमब ना तऽ कपड़ा लत्ता सेहो खरीद लेब। सेहो खरीद बढ़िया वाला। लेब, हाँ। मॉल बढ़िया ओहिठमा है। हाँ, हे, हमरा ला एगो चिकन साड़ी खरीद दे, बुझलियै? हमरा मन करिया की से बनारसी साड़ी जे होइ छै, राजा रानी सब जे पहिले पहिरैत रहै, से साड़ी पहिरे के हमरा मन होइया नया साल के दिन। हाँ, ई सबटा खरीद लेब नया साल में। देखियौ ना बगिया वाली के, पत्थर की साड़ी एगो पहनते ओहि दिना। एहिमे की करबै अपना जे करे उ हैं। तऽ हमरा देखा के किए चाउर पसारै छै? उ चौरे ने पसारे छै। गीत अपना गा गा के। रसमलाई ने खायब देखा देखा के की। गीत गा गा के चाप पसारै छै। चलै छै बगिया बनेतै की की बुझाइ छै तऽ हमरा तऽ बुझाइ खिचड़िए पकतै बुझाइ छै। कुछो बनावे। एगो बात सुनलियै? हाँ। मोबाइल हमरो लग में छै, एगो अहूँ लग में रहत ने। फेसबुक पर फेसबुक चलेबै। हाँ? नया साल के दिन घूम के आयब न तऽ एक घंटा राति में अपना सब फेसबुक चलायब की। उम्हरे से एगो खरीद ले आयब। बड़का वाला अहाँके दऽ देब की। हाँ, ई दऽ हमरा देब। लग में रहत। हाँ, हे, हमरा तऽ हँसी लगे, बगिया पकेतै की की करतै, खिचड़िए पकेतै बुझाइ छै। कथी के पिछबै छी? खिचड़ी पकेतै, देखियौ ने यार कथी पसारै छै से। गै माय, गै माय, देखियौ ये माल जाल के खाय वाला खुदी धो के पसारै छै। देखियौ तऽ खुदी धो के पसारै छै। गे माय, गे माय, कते गंदा खुदी छै। नया साल के दिन ई खैतै? गे माय गे। हिनका खोआइ तऽ खोआ खेतन। तऽ हम खिचड़िए बना के खायब, हमरा ने लाश बढ़ाबे के यऽ। आँय? तखन से सुनने छियै। बाप रे बाप, बड बजै छै। हिनकर तरवा के तर में रहै छै, पैसा वाला छै तऽ चूल्ही में लगा लै छी हिनका। ये मैं पैसा वाला छियै तऽ तखन से मोटकी के भाषण सुन लै छी। देखियौ आ मनसा जे है, भैंसुर नहीं रहती तऽ एकरा इज्जत बना। देखियौ तऽ ई ने मोटाइल है, ई ने मोटकी है। आँय, हमरा मोटकी ये हम अहाँके कुछ कहलहुँ जे हमरा अहाँ कहि हम रहल। अपना मर्दवा के किछो कहै छियै तऽ उ मनसा के किछो समझे में नहीं अबै छै। एकर मनसा तऽ किछो कहबै तऽ बुढ़बक छै तऽ तोरा कभी के चूल्ही पर लगा देबौ, आँच आँच धिका देबौ गे। बुढ़बक मनसा है एकर। खोआ खाय, बाप रे बाप, पूरी छान छान के खाय, लाश में खून लगा। खो ना। केहन बात बजै तोरा छै से गे कोनो माय? मांगा जाइ छौ? केहन नटी छै। हमरा लग छै तऽ हम नहि खेबै तऽ अहाँ खायब? तऽ ई खेतै बुझाइ छै। ए कनि जे बचल खोचल दऽ देबै। हाँ, गे। दऽ देबै। थूक नहीं राख दे तो तोरा ई पकवान। आ, देखियौ तो हम चिकन छी देबै तऽ कहै छै थूक राख दे तो मिलता है के कहै ने? छै। ए, मिलता है ये ना। बड़ी खाए बड़ा थूक राख देबै। दुश्मनों से देखियौ तो पर। हम चिकन पकवान पर ई बड़का हमरा पकवान हमरा देखाबै। तऽ बड़ हँसी लगै छै। तू अपन खिचड़ी तोहे खो। नया साल के दिन खिचड़ी बनतै, देखियौ ना। अपना जे बचि खोचि भगवाने जेतै ने से बजबबै कनि मनि छथिन। दऽ देबै की? समय बजबबै दऽ देबै छै। दऽ देबै, ओकरा बचतै तऽ दऽ देबै, करियौ नहि, बुझलही? तनका भगवान बचतै तऽ दऽ सुनाबै देबै। छथिन गे धोछी। गे भगवाने ए सुनाबै गारि नहि छथिन। दे तू हमरा। छी हैं? की जाने के लिए मनसा कत्तऽ चलि गेल, कहलकै आधार कार्ड दऽ के बकलोलहा अबै तऽ हम छी। मनसा तोहर। तोहर बकलोलहा बकले मनसा। छौ ने तऽ चूल्ही पर लगा के आँच नहीं लगा के? हमर बकलेलहा जे बकलेल ने रहतै। हैं? देखियौ तऽ केहन चिकन की भेल? अपन मनसा के कहै छै बकलेल छै। हमरा हमरा चूल्ही में लगा देतै। चूल्ही में कहै छै लगा देखी देतै। केहन केहन बात बोलै छै तोहर कनिया। हैं? हैं? एते गाड़ी देतै, बड्ड गाड़ी। भैंसुर के भैंसुर नहि समझतै तऽ ओनहिए ने रहती है। तऽ हँ, अहिना नहि, हिन भावो बुझै छथिन जे हिनका भैंसुर के हम घोघ तान के इज्जत कऽ दै छी। तें से भगवान नहि देखै कहै छै। छथुन। की देखै आबै छथिन? छै भैंसुर के। देखी ने केना बेच रहल छै। अहाँ चुपचाप रहू। देखियौ ने। अहाँ से नहीं समझे वाला ये। धोछ में धोछ मिले छै तखने लोग बाप बुझै रे, छै। देखियौ तऽ मुँह छोड़ू केना ओकरा तकले एखन। है। तखन से भोरे से चाउर धोलियै या कहलियै कि नया साल के दिन पाइ कौड़ी नहि छै तऽ अपन एहि के पूरी पूरी पुआ पूरी जे हेतै से पकायब। आँ तखन से मौगी टोन कसले या एते बड़का रसमलाई खायब, पूरी पकायब कि दोनी ऊँच ऊँच कऽ के पूरी पकायब, लड्डू की, बनायब। पकेबे करबै तऽ की? बनाती तऽ हमरा हमरा की कहैया कि दोनी चाउर जे खुद्दी की दोनी अथी के सुखाबै छै तऽ ई खुद्दी के की दोनी खिचड़ी बनतै नया साल के दिन। ई बतैयौ। बनेतै तऽ अहूँ के देत कनि मनि की? हमरा नहि चाही। हमरा भैया, नहि अहाँ- चाही। अहाँ सब जे खेबाक ये खाउ, हमरा के जे अछि सएह खायब, बुझि गेलियै? हमरा कुछो नहि चाही, हमरा देखियौ गरीबे ने, छी। देखियौ गरीब ने एकर घमंडी देखियौ कनि। घमंड किया करब भौजी अहाँ से? हम घमंड किया एको रत्ती बुझै छै कि भाई छै बड़ ना एकर झूठ मांग मांग के जे खबै ना तऽ एकरा बड़ा काया जुड़ाइ भाई छै तऽ बड़ भाई के हुनका आर दुश्मन लोक कथी छै खाइ ने है की? बेटा रहै छिका विदेश मे तऽ रुपैआ के गर्मी छै। बड़ भाई के छोड़ू, देखियौ ओकरा केना बजै छै। बुझि तऽ गेलियै? रुपैआ तऽ हमहूँ देखले छी नैहरा में। हाँ, हमरा नसीब में रहे, हमरा घर घर में बियाह भऽ गेल तऽ एकर की रुपैआ मतलब? देखने छै तें भीख मंगा घर में कऽ अहाँ देलकै। आ भीख मंगा घर के अलै रुपैआ देखने छै। मन से की के मैनेजर भऽ गेलै तऽ एकरा बेची पैसे पर सुतै छै। झगड़ा झंझट नहि करू। बकरी आबै छी, हमरा पोसै कामो पोसै होइ बन जाइ छै। छै से हमरा काम चलत। देखै छियै। हमरा कामो होइ छै, आबै छी की। जाउ। झगड़ा नहि करब दुनू गोरे। हम नहि बजबै। आब बजतै तऽ हम एकरा बता देबै कुछो। जे बाज देतै तब देखबै आब हम की करबै से एकरा। चुपू ने भौजी, दिन चुपू। चाहे किया? रात के हमरा रह देखियौ तऽ मौगिया कहै गोतनी छियै, मौगिया कहतै ई। आब झगड़ा दन मे तऽ नाइते लोक कहै छै एक दोसर के। आ हम दुनू गोटा हँसी मजाक अपन अंगना में करै अपन छलियै। काज करैत रहै छियै, साहेब वो मिल के हमरा टोन कस कस के रही हमरा पर। बाप रे बाप। अहाँ देखियौ तऽ। बड्ड लगै छै मुँह, बड्ड लगै। अहाँ चुपू। अहाँ के हम अहूँ के हम देखै छी ने, अंगना घर मे हमहूँ आबै छी ने। अइ कहू ने, हम सब किछु मांगै छियै, एहि मौका की कहै चलैया बचल खोचल हेतै देखियौ तऽ नया साल के दिन की दुनी दऽ देबै। देखियौ तऽ ल बजाय। मांगे जाइ छियै हम अहाँ ओकरा से। अहाँ कहै छियै ई मौगिया देखलियै मौगिया पाइ कौड़ी नहि चलै तऽ दुनू बौआ के हम नानी गाँव पठा बाप देलियै रे कि ओतहि बाप, रहतै, ओकरा लोर खाय चुबै पियै छै, लए लोर दिक्कत नहि। देखबै छै। उ लोर सब किया नहि? हमरा नहि मर्दाबा एला ने कि तऽ नया लोर साल चुआ के बाल देखबै बच्चा छै के मर्दाबा साथे के। रहती। हम तऽ जानै बाप छलियै रे कि हमरा बाप, साहब के मौगी, दिक्कत लोर हैत के तऽ बौआ के भेज देलियै नानी गाँव। कहने छलियै एक आदमीके 1000 रुपैआ दिया, ओहो कहलखिन जे नहि हैत हमरा। आब तऽ की करबै? अबै छै ने हमारा तऽ कहै छियै। जाय दियौ, की होतै नया साल? बुझलियै? निम्नो लोग के पैसो वाला के मनै छै या गरीबो के मनै छै। हमरा जे हैत से हम का करब। ओहि दिन कथी हो जाइ भगवान, ओहू दिन तऽ भगवान इंसान के जै विधि राखै छथिन तै विधि रहऽ पड़ै छै। तऽ ई विधि रहऽ पड़ै छै। हुनका खोआ छै तऽ खोआ खैथिन, हमरा नहि। हमरा जे मन हैत से ही बनायब। टोन कसे के की बात छै? सबके समय बोलबै छै, बुझि गेलियै ने? खोआ समय बोलबै। खैबै, हमरो समय औतै, हमरो। रसगुल्ला खैबै, नया साल मनैबै हम। सुनै छियै? खोआ अहाँ तऽ खैबै, चलि जाइ रसगुल्ला छी। खैबै, हम नया मौगी साल हमरा जिए नहि दैए मनैबै। अंगनामे। तोरा तऽ मुँहे तकैबौगे, तोरा तऽ मुँहे तकैबौगे। आइये पैसा के गर्मी एते टाइट होइ छै ने कि आदमी के पगला दै छै। बाप रे अते देखियौ। बाप, अते पैसा कहै धैले छै छियै भगवान जे पैसा दै छै ओकरा घर पीछे पीछे अहमो में रहै छै। रुपैआ आब। धैले छियै। अहम लेके आबि गेलै, कोठरी में बुझि भर गेलियै? के हम पैसा रुपैआ ज्यादा धैले हुनका छियै। खतम। हम धैले छियै कोठरी में देखियौ, भर के बॉक्स। रुपैआ धैले छियै। कते एकरा गौरव भऽ गेल छै से नहि जान। हमरा भगवान देलखिन पैसा, गौरव भेल छै तोरा हम। आँ, गुदरिये पहिनतै नयो साल के दिन, गुदरिये पहिनतै, खिचड़ी खुद्दी के बड़का बड़का खेतै, बनारसी आ सिल्क के साड़ी देख ले, पहिनतै। देख तऽ ले। ओकर दिन कट जेतै ओहि दिन के। आँ? गरीबो के ओनाहिते दिन कटै छै, अमीरो के कटै छै, बुझि गेलियै ने? अहाँ ओहि कटै अथी छै नहि तऽ लिअ। कटा ने कटा, कटै छै तऽ दिन कटै छै। बाप रे बाप, बड़ा दिन कटबै वाली मौगी आयल छी अहाँके तऽ। हमर तऽ भगवान आइ पैसा दै छथिन ओहन आदमी के जे रसगुल्ला आगे मे जलैत रहै लैथिन। छै। भगवान लेकिन बड गलत करै छै। 150 रुपए वाला किलो चाउर लऽ लेबियै, पुलाव बनेबै। कहाँ चलि गेल? सुनू ने। हँ, कहू ने। कहली पाइ ला कहने छलियै ककरो, की भेल? कहलहुँ नहि अहाँके, नहि गछलखिन जे नहि हैत हमरा पाइ। आब की करबै, हमरा तऽ समझमे नहि आबैए। जाय दे, किछु बना के ओहि दिन खा लेब। की ई कोनो बात भेलै कि नया साल के दिन जे पुआ पकवान खाइ छी तकरे समय कटै छै? की दिन समय तऽ सबके कटनाइ छै। ई हमरे टोन मारे है मौगी, बुझाइ है हमरे। देखियौ, तखन से सही टोन मौगी मान ले। किछु बतियाबै। देखियौ, अहाँके हम नहि किछु कहै छी, हम अपना तऽ ओ हमरा किया सुनबै छै? दिन कटै छै, दिन कटै छै। हमरा पाइ है, पैसा वाली छै, तें ने ओना बाजि रहल छै, हमरा सुनबै छै। हिनका के कहै छै? हिन अपन बतियात ने, भगवान से बतियाइ छथि कि प्रेत से बतियाइ छथि? हम अपन अपना भगवान से दुख सुख बतियाइ नहि छी। हमरा बतियाब। भगवान देने है तऽ भगवान से बतियाइ छी। ये भौजी, अहाँके हम चर्चा नहि करै छी। हम अपना दुख सुख अपना दुनू पति पत्नीमे हमसब बाँटि रहल छी। 1 लीटर दूध जब पी लेलियै से ढेकार अबै है। मलाई छलै एते दूध में, पी गेलियै। सुनै छी? अहाँ ने सुनू, हम तऽ दिन रात सुनै छी। बाप रे बाप। कान में तू रख रख के रही। चुप, अहाँ अहाँ नहि दिमाग। हे भगवान, एहन गोतिया दिया ककरो नहीं दियो। तऽ आ तोरा एहन सबके दियौ, तोरा एहन तऽ चिरकुटवा छाड़ो ए चिरकुटवा। हौ काका। की हाल छौ? कक्का, गोर लगै छी, बैसत ना। बैठो बैठो। खूब गोर आनंद लगै रहो छी खूब। काका। अच्छा, अहूँ खुश रहो, खुश रहो। बैठो बैठो। की हाल छौ रे? आ काका, नया साल छै। काका, की कहिह। काका, ये नया कुशल छै ने? कुशल तऽ छी काका, लेकिन की कहिह, हमसब तऽ गरीब आदमी छी। हरौ, काल्हि जे छै नया साल के छोड़ा सब जाइ छै पिकनिक मनबै लए, तऽ तोहू जाइ छै? हम जेबै काका। हैं? हम जेबै दुनू प्राणी ना पिकनिक काका, मनबै ला। दुनू बौआ के भेज देलियै नानी गाम। नानी गाम? हाँ, पाइ किया? कौड़ी नहीं चलैए तऽ माय कहलकै कि एते नानी गाम भेज देलकै। हमरो बजबै छलियै तऽ हम नहि गेलियै। नया साल में लोग अपना घर में रहै छै ने। नानी गाम भेज दुनू देलकै। प्राणी रहि। हँ, तऽ एहिठाम नीक नीक बनो, एहिठाम नीक नीक खो। दुनू हाँ, प्राणी काका, उएह सोचलियै नया साल जे मनेतै। किया हमरा नानी कन कतौ भेज देलकै नहि बच्चा सबके। कुछो जे भगवान देने जे हम घूमू, तब घरेमे कुछ बनायब आ खायब। के रो? आ काका, काका, एकटा बात कहतू, नया साल के दिन लोग मीठ खाइ छै, नीक नीक चीज खाइ छै। तकरे दिन नया साल के दिन कटै छै, आ जे खिचड़ी बना के खाइ छी तकर नहि कटै छै? एहन कोन बात छै? हैं? रे, एक दिन जे यौ, खूब कक्का, खोआ यौ। बघौरा खा लेतै, हैं? पुआ पकवान खा लेतै तऽ ताहिसँ ओकर गुजर चलि जेतै? बाप रे हैं? बाप। कहबी छै कि रहै तऽ ठाउँ तऽ कपादी, आ नहि तऽ पैजतो जाय पढ़ाइतो जाय। ई बुढ़बा के जे बोली निकलै छै। हँ कक्का। काका, वएह बात छै। आ 1 तारीख छै, हैं? हँ। पिकनिक नीक जकाँ मना घरेमे। पाइ कौड़ीके दिक्कत छौ, हैं? हँ हाँ काका। काका, 1000 रुपैआ ककरो कहने छलखिन हँ तऽ ओ मुकरि ए, नहि, मुकरि गेलखिन, नहि। हमरा कहती रहे तऽ नहि देतियै पैसा। सुनै छथिन। ए हम भैंसुर के सब नहि बुझै कहती रहै। छियै, हैं? हमरा जे छै काल्हि बोरे कहलक जे ओकरा घरमे जे छै ने बड़की पुतोहु जे छै से बड़ दुख तकलीफ दै छै, तेँ हम एलियै अखन पूछै लए। आइ अबै छथिन तऽ हम कहै छियै, कक्का, अहाँ आग लगबै लए आबै छियै? बड़की पुतहु दुख दै छै। आबै छथिन आइ तऽ हम कहै छियै। ए बड़की कनिया। हाँ, की है? हैं? की? तखन से देखै छियै तोरा टोकलियै हँ, अहाँ तखन की से देखै चिन्ता छियै करै छियै? टोन मारि रहल छह। अहाँ हैं? सब अहाँ सब तऽ चढ़ा चढ़ा के खराब केने छियै छोटकी के। हँ, चढ़ा चढ़ा के खराब केने आखिर की छियै। कहलियै अहाँ अरे कि तोरा छ तऽ 1 तारीख अबै छै नया साल, बना के खा ना। छै ना। सुनबै कथी छ? एकर मुँह नीक रहितियै तऽ एकरा नहि देतियै हम। ए ए छै भैंसुर कहलखिन कि तनिये दऽ दे। अरे, नहि देबहक तऽ तखन तऽ एते उगते छ, आ देबहक तखन कते उकटबहक? कथी ला उकटबै? हाँ। अपन मुँह चिकन रहतै तऽ कला उकटबै? तऽ नहि देतियै। हाँ। एहनो दिन हम एहि घर में गुजारै छी जे हुनका घर में पूरी पकवान ये बनैत मैया। रहै छै आ हम आगि लगबै चाय हम मौगी। मिल के खुद्दी भुज भुज के तवा पर खाइ तऽ खो ना, तोरा ना। नहि कानै, छी। मारने नहि। जाइ छी हुनका से। हमरो दिन औतै फेर, हमरो दिन औतै, चुप। खो खुद्दी। अहाँ ओम्हर बात पर ध्याने नहि दियौ। अंगना में रहै छी तऽ कान में कते देर तू रखने रह। नहि नहि बौआ, तू चिंता नहि कर। एक कक्का तोरा लगौना कते पाइ दऽ कक्का। दियौ जे तोरा जे छै से नया साल जे छै ने नीक जकाँ मना ले। एक लगौना कक्का, कक्का। रह दे तू। आँय? रहऽ दियौ काका। नहि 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 नहि, से केना हेतै आबै यौ? छै ने। आँय रौ, कहै हमरा छियै ने। ओहिठाम कोनो सुख दुख होइया तऽ तू अबै छै, आ ओ छोड़ा अबै छै? ओ तऽ धने बता भेल छै। आँय, हमरा एहिठाम किछु होइ छै तऽ तू अबै छह, काका की हाल चाल छौ, काकी यै की हाल चाल छौ, काका कोनो काज छौ, बाजारे हाट जाइ छै तऽ तूही हमर कोनो सामान आनि दै छह, तऽ तोरा नहि हम देखबौ तऽ ककरा देखबै रौ? हँ काका, ई तऽ हम करबे करब सब दिन। बाप रे बाप, सब अगला दिन हम ना करैत कक्का आबि रहब। गेलखिन ई तऽ। 1000 टका जे दऽ देबू तऽ भऽ जेतौ। लऽ लिअ। किया अहाँ जे देबै से भैंसुर नहि छै, भाय नहि छै, हुनका से नहि कहथिन? हमरा नहि मन यऽ अहाँ से हमरा लेबै। तऽ रुपैआ से ए, बोरा बड़की भरल कनिया। छै, बोरा भरल छै रुपैआ में। आ तऽ बोरा भरल छै तऽ राख ने ताह ताह लगा कऽ। भाय छनि तऽ नहि कहतनि हुनका? ताह लगा कऽ राख। आँय? जहिया डकैतबा एतऽ आ दुनू आदमी के बान्हि कऽ आ सबटा लूटि कऽ लऽ जेता, तखन दैत रहिया। ए, डर कोची अहाँ बड्ड ओकरा रहैए बात पर हमरा ध्यान से, नहि दियौ। बंदूक धयने 1000 छियै टका दूगो तोरा दुनू आदमी के रुपैआ दऽ दै छियौ। हँ काका। जे मोन हो 1000 में से मंगा, घर में बना आ दुनू प्राणी खो। आँय, दुनू छौड़ा के तऽ बाप रे बाप। नैहर पठा देलहक। बुझाइ छै कक्का हँ, रुपैआ नहि दू लेथिन। आदमी छै, अरे ओही में तऽ जे छै से हरायल रहतू। हँ सुनू काका। ने, काका दै छथिन 1000 रुपैआ। हँ। से लऽ के नहि होइ छै तऽ बौआ सब गेले छै नानी गाँव, हमहूँ सब चलू ओते आ नया साल बाद चलब की? हँ काका, हम सब ओतै जाइ छी, बौआ आर ओतै छै। हँ। ओतै पिकनिक 1 जनवरी मनायब, नया साल मनायब। ओहिठाम? हँ। हँ, एहो बचि अच्छा। जेतै। हँ। आ माय हमर एगो पारी सकारने छै। हँ, सेहो कहने छलै काका पारी दिया। हँ, सकारने छै तऽ कहलकै की हँ। जे नया साल के बाद लऽ जइहे। अच्छा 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 अच्छा, हँ तऽ आओर चिकन छौ। हँ। नहीं नहीं, जो जो जो, ओहिठाम जो आ गाम पर, बुझली? 1000 टका हमरा से लऽ ले आ जो। हँ। ठीक छै काका, ठीक। आ देखी ने, जकरा नहि रहै छै ने, भगवान ओकरा बड़ किछु दै छै, आ जकरा रहै छै ने आ पछताइ छै, अखन ने घमंड करै छै धन पर। हैं? चलू सब ने, बुझै छै काका। हँ बेर छुटते छै, निकल जायब हँ की? हँ हँ, चलू। आ चल चाउर बौआ। सूख जाइ छै ने तऽ एकरा हँ। चूल्हा में राख दै छी। आब खिचड़ियो के चलते भागल जाइ छै, बुझै छै? आ हे। खिचड़ी हँ। बचि जायत। तोरा सबके जे छै ने नया साल के जे छै एते हार्दिक बैठल रहबै, शुभकामना दै हैं? छियौ। देखियौ ने। हँ। चारि चक्का आनि अहिना लेलहुँ, दुनू नया दन साल दनाइ चलू ने मनबै लए राजनगर। चलू चलू चलू, देखियौ ने। कक्का हौ, देखियौ ने, एक तोरा नोता दै छियौ, चल ने घुमै लए।